प्रणाम सब गोटेके। हम ममता ठाकुर एकटा पुरान दहेज प्रथाके गीत सुना रहल छी। जाहि जमानामे अपन I A B A M A जिनकर बेटा छलनि हेँ ओसभ 60,000 दाम रखने छलखिन हेँ आ ओहि सङ्गमे घड़ी साइकिल रेडियो सेहो रखने छलथि। जे सामर्थ्यवान नहि छलखिन ओ दूती बर उठा लै छलखिन अपना बेटीके लेल। तऽ ओहि सन्दर्भमे हम पुरान एकटा दहेज प्रथा यानि परिछन गीत सुना रहल छी जे बर पक्ष की सब अपन प्रण रखने रहै छथि। लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कऽ देबै आ कमेंट बॉक्समे लिखब जे ई गीत अहाँ सबके केहन लागल। आउ सुनू सब मिलके ई एकटा परिछन। की कहियनु हे निर्दय समाज के तिलक प्रथा जे देलनि चला। बड़ के बाप बखारी बान्हथि कन्यागत के घोंटि गेला। जिनक माथ पर 2 कट्ठा खेत छनि घर घरारी मिला जुला। तिनक बाप के सभा में देखल होथि जेना समृद्धि बला। कहथि पुत्र के करब विवाह जँ 60,000 हो देबे बला। बर के बाप बखारी बान्हथि कन्यागत के घोंटि गेला। एतबे सँ फुर्सत नहि देबनि ट्रांजिस्टर साइकिल घड़ी। बड़द 2 गोट नीक नीक लेबनि भाड़ा बर्तन 3 गाड़ी। बड़द 2 गोट नीक नीक लेबनि भाड़ा।